अंगना हो, देखू अंगना सूरज के जोर भऽ गेलै। छोड़ू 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 ने सैया, भोर भऽ गेलै। छोड़ू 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 ने सैया, भोर भऽ गेलै। छोड़ जैतहुँ नहि तऽ जहर खैतहुँ, लोकके सुनी सुनी ताना है। सुन दीवाना रे, दीवानी कहैए कखन हरब दुख मोरा, हे भोलानाथ कखन हरब दुख मोर। चलि गेलहुँ दगा दऽ सनम, तोड़ि सबटा वादा कसम। नहि सोचलहुँ हमरा बारेमे, हे यौ जीबै आब कोना कहम। ये सजावोल नगर अयोध्या से, कथिए जनकपुर धाम गे माई। मैया एलै गहूँमो महग भेलै, केहन समैया एलै, गहूँमो महग भेलै। हो दीनानाथ, हो दीनानाथ, कोने विधिया। जय मिथिला, हम राघव मिश्रा, अहाँ सब देख रहल छी मिथिलाके बात न्यूज चैनल। बता दी, हमरा साथ एकटा बहिन छथि, हिनकर मिथिलामे नहि, मिथिलाके बाहरो पहचानके मोहताज नहि छथि। हिनकर आदमी नाम जे चिन्हैत छनि आओर मिथिलामे कतहु नाम आबै छै गायकमे तऽ हिनको एकटा नाम आबै छनि, जूली झा। विभिन्न जगह हिनका सम्मानो मिलल छनि, मिथिला रत्न प्राइज आओर विभिन्न प्राइजके सम्मानित सेहो छथि। सबसँ पहिने दीदी, मिथिलाके बातमे स्वागत। बहुत बहुत धन्यवाद राघव जी आओर मिथिलाके बात न्यूज़ चैनल संगे समस्त टीमके बहुत बहुत आभार जे आमंत्रित केलहुँ अपना चैनल पर। दीदी, हम शुरूसँ अहाँके जीवनी जानऽ चाहै छी। शुरूमे एहि लाइनमे आबैके केना अहाँके मोनमे इच्छाके जतऽ तक बात छै तऽ हम 2012के बात छै, 2011 12के बात छै, ओहि समयमे हम 11 सालके रहियै। 2011मे 11 सालके रहियै, तहन हमरा मोन भेल। हमरा घरपर एकटा जागरण भेलै। दिल्लीमे जे जागरण सब होइ छै तऽ हमर पिताजी जागरण रखबेलखिन घरपर, तऽ ओहिमे मिथिलाके कलाकार सब एलखिन। तऽ ओहि समयमे हम हुनकर गीत सबपर जे छै ने, मतलब आगूमे ताली बजेबै, मतलब नीक लागै बैसिकऽ। तऽ एकटा गायिका छथिन कुमकुम मिश्रा जी, हुनकेसँ इन्सपायर्ड भऽ कऽ हम मोनमे इच्छा भेल। हम पप्पाके कहलियनि जे एना एना हमरो गीत सङ्गीतमे रुचि अइ, तऽ हमरो करबाक अइ। पप्पा ओतेक ध्यान नहि देलखिन। घरमे एतेक लोक ध्यान एतेक छोट बच्चाके बातपर लोक एतेक ध्यान नहि देलकै। तहन फेर बादमे हमर मम्मी ई चीजके बुझलखिन, तऽ मम्मी पप्पाके प्रेशराइज केलखिन। पप्पा फेर ध्यान देबऽ लगलखिन हमरा ऊपर, गुरुजीसँ सिखाबऽ लगलखिन। हम सिखबो केलियै किछु दिन। तकर बाद हमरा पहिल स्टेज वएह जिनकर हम नाम कहलहुँ, कुमकुम जी, कुमकुम मिश्रा जी, पहिल स्टेज हमरा रोहिणी सेक्टर 16मे देलथि। दुर्गा पूजाके मञ्च रहै। पहिल बेर गेलियै तऽ बहुत फर्स्ट एक्सपीरियंस तऽ बहुत नीक रहै छै। तऽ तकर बाद छठिके कार्यक्रम केलियै आ तकर बाद फेर हमरा तैयो मोनमे ई नहि रहए जे हम किछु कऽ पेबै चाहे, तैयो हम लागल रहियै एहि लाइनमे जे धीरे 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 सफलता भेटतै। अपन एल्बम सब रिकॉर्ड केलियै, विवाहक गीतके एल्बम रिकॉर्ड केलियै, भगवती गीतके एल्बम रिकॉर्ड केलियै, महादेवके नचारीके एल्बम रिकॉर्ड केलियै, लेकिन तैयो एकटा जे होइ छै जे मोनमे हमरा लोक चिन्है, से हमरा नहि होइ छलए। तऽ 2016के बात छै, होइत होइत 2016 जहन एलै, तहन 16 सालके अवस्थामे एकटा गीत हम गेलियै, छोड़ू छोड़ू ने सैयाँ भोर भऽ गेलै। अपने सब सुननेहो हेबै। तऽ ई गीत काफी चर्चित भेलै, वायरल भेलै हमरा आवाजमे। एकाएक राताराति एहि गीतके मिलियन्समे व्यू गेलै। हमर पिताजी एनाहिते नॉर्मल घरमे हम रही बैसल, तऽ हमर पिताजी टेबलपर ई गीतके बजेलखिन अपना हाथसँ। एक मुखड़ा एक अन्तरा पूरा गीते, एक मुखड़ा एक अन्तरा नहि, पूरा गीते हम गेलियै तऽ वायरल भेलै। दुर्गा पूजाके अष्टमीके राति ई गीतके पब्लिकके बीचसँ हमरा डिमांड आयल। हम कार्यक्रम करैत रहियै, मधुबनी जिला गजहारा एकटा गाम छै, ओतऽ हमसब कार्यक्रम करैत रहियै, तऽ ओतऽ ई गीतके पब्लिकके बीचसँ हमरा डिमांड आयल, तऽ हमरा शॉक्ड रहि गेलियै जे भाय ई की भेलै। तऽ ई गीत तऽ हम एनाहिते डालने रहियै फेसबुकपर। तहन फेर सब पब्लिकके बीचसँ खूब हल्ला भेलै, तहन ई गीतके हम गेलियै। तहन फेर जहन गाबिकऽ जहन पाछू मुड़लियै, तहन पिताजी हमरा कहलथि जे ई गीत अहाँके वायरल भऽ चुकल अछि। तहन हमरा फेर तकर बादसँ किछु करऽके मोनमे जागल। तकर बादसँ हम अपन गीत सब गाबऽ लगलियै। अपन गीत धीरे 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 जहन गाबऽ लगलियै, तकर बाद एहि गीतके बाद जते भी गीत हमर आबैत रहलै, सब मिथिलावासी प्यार आशीर्वाद देलखिन। आओर आब जे गीत सब एतै, ओहो गीतके हमरा उम्मीद अइ ओहो गीत सबके प्यार आशीर्वाद देथिन। सबसँ पहिल वायरल गीत अहाँके छोड़ू छोड़ू पिया के छलै? हँ हँ, बस बस इएह गीत हमर छलै। आओर इएह गीत, एहि गीतमे एकटा शब्द छै भोर भऽ गेलै, तऽ ई गीतसँ सहीमे हमरा नसीबके एकटा नया मतलब जीवनदान हमरा भेटल। एकटा भोर भेलै हमरा नसीबमे। हमरा जीवनमे जे एकटा भोर होइ छै, एकटा कलाकारक जे चाहै छै जे कोनो कलाकार हमरा नाम हुए, इज्जत भेटए, प्रतिष्ठा भेटए, से हमरा भेटल एहि गीत। दू लाइन कहबै दीदी? जी निश्चित। देखू अंगना हो, देखू अंगना सूरज के जोर भऽ गेलै, छोड़ू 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 ने सैया भोर भऽ गेलै, छोड़ू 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 ने सैया भोर भऽ गेलै, छोड़ू छोड़ू। एहि गीतके आदरणीय अशोक चंचल जी लिखने छथिन, जेकि मिथिला मैथिलीके बहुत पैघ गायक आओर गीतकार रहि चुकल छथिन। उएह ई गीत हमरा देलखिन आओर हम ई गीतके गेलियै। दीदी, आइ स्टेज पर अहाँके विभिन्न वीडियो सोशल मीडिया पर वायरल छै, तहन अहाँ आओर माधव राय जी गाबै छथिन सुन पगली रे, ओ गीत पब्लिकके बीचमे बहुत डिमांड रहै छै, कतहु स्टेजो पर जाइ छियै तऽ ओ गीतके दू तीन लाइन कहै छियै। हँ निश्चित, ई गीतके डिमांड रहिते टा छै। सुनाबी, एहि गीतके राधे भाइ लिखने छथिन। हमरो फीमेल वर्जन, फीमेलो वर्जन आओर मेल वर्जन तऽ लिखनेहे छथिन। लागैए कि मरि जैतहुँ नहि तऽ जहर खैतहुँ, लोकके सुनी सुनी ताना है, सुन दीवाना रे दीवानी कहैए जमाना हो, सुन दीवाना रे दीवानी कहैए जमाना। आइ आइ दिन बहुत सोशल मीडिया पर गीत सब देखै छियै, ततऽ आओर विभिन्न आदमी देखै छथिन, लेकिन से गीत गाबै छथिन केओ आओर नाम किनको आओर आबै छनि। ई तऽ छैहे, एहि लेल कोनो बात नहि छै। सभक सभ गीत गाबै छथिन, गाबऽ दियौन, बढ़िआँ बात छै। आओर ओहि कलाकार आओर जे हम छियै से तऽ एकटा होइ छै जे हिट भेलै गीत तऽ सभ गाबै छथिन, ओहि लेल हमरा कोनो आपत्ति नहि अछि। मैथिलीके कोनो एहन कलाकार जिनका अहाँ अपन आदर्श मानैत हेबै? जी निश्चित, हम सभके आदर्श मानै छी। जे हमरासँ पैघ छथिन, सीनियर छथिन, हम सभके अपन आदर्श मानै छी, किएक तऽ किछु ने किछु सिखबा लए सभसँ भेटल हँ। आओर एहने जे पैघेसँ जूनियरोसँ सिखबा लेल भेटै छै, हुनको सभसँ सीखऽके लेल भेटल हँ, ताहि दुआरे आदर्श हम सभके मानलियनि हँ। कोनो मैथिलीके एहन गीत जे अहाँके बहुत मनपसन्द हुए, दिन राति अहाँ ओकरा गुनगुनाबैत होयब अपन परिवारके साथमे? पारम्परिक गीत सब छै, विवाहक गीत सब छै, जे हमरा जखन सुति कऽ उठै छियै भोरमे, तखन मम्मी पापा कहलथि जे एकटा महादेवके कोनो गीत सुनाउ चाहे पराती सुनाउ, तऽ हम ई गीत गाबै छियै जे हमरा अपना बड़ा नीक लागैए। कखन हरब दुख मोरा हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर, कखन हरब दुख मोर। हे भोलानाथ कखन हरब दुख मोर। गीत बेटी विदाइके छलै। बेटी विदाइ अपन मिथिलामे होइ छै तऽ आदमी सबके मोनमे एकटा दर्द भऽ जाइ छै आओर कानऽ लागै छथिन। ओहने गीत अहाँ छलै, ओ गीतके दू लाइन कनि कहितियै। बेटी विदाइके गीत देखियौ, ई बड़ा मार्मिक गीत होइ छै कोनो भी बेटीके लेल, किएक तऽ अगर एकटा हम गायिका छियै तऽ ओहिसँ पहिने एकटा बेटी छियै। तखन मञ्चपर जखन जाइ छियै, ओहोमे अखन विवाह शादी हमर नहि भेल हँ, तऽ एकटा मोनमे धीरे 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 जखन उम्र इंसानके होइ छै तखन समझमे आबऽ लागै छै जे नहि, हमहूँ दोसर घर जायब, हमरो विवाह दान हैत, पप्पा मम्मी हमरा दोसर जगह भेज देथिन। तखन खैर हमर ओ कोनो उमर नहि छै शादी विवाहके, तऽ लेकिन तैयो एकटा बेटीके मोनमे भऽ जाइ छै। तऽ जखन मञ्चपर ई गीतके डिमांड होइ छै, बेटी विदाइके गीतके डिमांड होइ छै, तऽ हम गाबैत गाबैत हम पूरा गीतके गाबियो नहि पाबै छियै, तऽ हम गाबैत गाबैत कानऽ लागै छियै। अहाँ सब देखने हेबै यूट्यूबपर। तऽ जखन ई गीत हम गेलियै पहिल बेर तऽ हम बहुत कनलियै मञ्चसँ, आ तकर बाद सब मञ्चपर हमरा अपने मोने कानऽ लागै छलै। हम दू लाइन अहाँ सबके सुना दै छी। कथिये सजावोल नगर अयोध्या से, कथिये जनकपुर धाम गे माई, कथिये सजावोल सिया जी के मारब, सिया जी के मारब, कथिये सजल बरियात गे माई, कथिये सजल बहरियात गे माई। दीदी, अपन मिथिला आओर बिहारके लेल बहुत गौरवके एकटा पर्व आबि रहल छै छठि, दोसर गीत अहूँ देने छी। आओर ओ लाइन कहितियै, ओ गीत अपना आपमे गर्वके बात छै मिथिला आओर बिहारके लेल। हँ, एकटा छठिके गीत छै जे बड़ा प्रसिद्ध छै। केहन समैया एलै, गहूमो महग भेलै, केहन समैया एलै, गहूमो महग भेलै, हो दीनानाथ, हो दीनानाथ, कोन विधि अरघ दियायब रे की, हो दीनानाथ, कोन विधि अरघ दियायब रे की, बौआ कमौआ भेलै, परदेश बसि गेलै, हो दीनानाथ, हो दीनानाथ, बेटा पुतहु बिन कोना जियब रे की, हो दीनानाथ, बेटा पुतहु बिन कोना जियब रे की। दीदी, दर्शक सबके इंतजार होइ छै जूली झाके गीत कहिया आबि रहल छै, हुनकर नवका गीत लॉन्च कहिया भऽ रहल छै, कोनो नया गीतके अहाँके आबैवला छै समयमे? जी, बहुत गीत छै जे हमर अखन रिलीज हुअवला अइ, जाहिमे सबसँ पहिने छै, हम पूरा पूरा गीतके नहि सुनायब किएक तऽ अखन रिलीज नहि भेल छै, रिकॉर्डिंग भऽ चुकल छै। पहिल गीत छै चलि गेलहुँ दगा दऽ सनम, तोड़ि सबटा वादा कसम, नहि सोचलहुँ हमरा बारेमे, हे यौ जीबै आब कोना कहम, ई प्यार एक दू दिन के खेल नहि रहै, लगैए जेना कहियो ई भेल नहि रहै। ई प्यार एक दू दिन के खेल नहि रहै, लगैए जेना कहियो ई भेल नहि रहै। किछु दिनमे गीत हमरा आवाजमे रिलीज हैत। दीदी, भविष्यमे मैथिलीएमे रहबै कि हिन्दी आओर दोसर गानामे गीत देबै? जी नहि नहि, मैथिलीएमे रहबै आओर मिथिलाके लेल करैत एलियैए आओर मिथिलेके लेल करबै। हमरासँ जतेक भऽ सकै, हमरामे जतेक सामर्थ्य रहतै, हम मिथिले मैथिलीके लेल करबै, किएक तऽ पहिरनाइ ओढ़नाइ खेनाइ पिनाइ नीकसँ रहनाइ, मेन्टेन अपना आपके केनाइ, ई हमरा सबकिछु मैथिलिएसँ भेटल अइ, तऽ हम मैथिलिएके लेल करबै। पहिल गीत कोन स्टूडियोमे अहाँ शूट केने छलियै आओर देने छलियै? पहिल गीत जखन हम एखने 2013 14के बाद, 12 13 14के बाद केने रही, तऽ एकटा एल्बम हमर आयल रहै, ओहिमे गीत हम गेने रहियै। एलहुँ शरणिया तोहार हे जगतारिणी मैया, तारिणी मैया जगतारिणी हे भवतारिणी मैया, एलहुँ शरणिया तोहार हे जगतारिणी मैया, एलहुँ शरणिया तोहार हे जगतारिणी मैया। मैथिली फिल्म छलै, आब तऽ बनि रहल छै फेर धीरे धीरे, बीचमे बन्द भेल छलै। पुरान कोनो मैथिली फिल्ममे अहाँके गीत आवाज? एखन ओ अनरिलीज पिक्चर छै, मिथिला पुत्र ओहि फिल्मके नाम छै। ओ रिलीज हेतै किछु दिनमे। तऽ ओहिमे एकटा गीत हम गेने रही, हम नहि, मतलब हमरा सङ्गे एकटा गायिका आओर गेने छलखिन हेँ। तऽ ओहि गीतके बोल रहै, दुनू सखीमे संवाद छै एहि गीतके। ए सखी छनके पैजनिया किए खनके ई कंगना, चुनरी किए लहराए सखी। ए सखी छनके पैजनिया किए खनके ई कंगना, चुनरी किए लहराए सखी, चुनरी किए लहराए सखी, चुनरी किए लहराए सखी, छनके पैजनिया किए खनके ई कंगना, चुनरी किए लहराए सखी। ए सखी छनके पैजनिया किए खनके ई कंगना, चुनरी किए लहराए सखी। ई जूली झाके भविष्य की छै? भविष्य हम कहबे केलहुँ जे मिथिला मैथिलीके लेल करबै आओर हमेशा करैत रहबै। आगू भविष्य, भविष्यके जतऽ तक बात छै, तऽ आओर नीक नीक गीतसभ अगर हम गेबै, पारम्परिक गीतसभ गेबै। अभद्रता हम आइ तक नहि गेलियैए आओर कोशिश करबै जे आगुओ नहि गाबी, किएक तऽ हमरा लोकसभ जानै छथिन आओर कई चीजसँ जानै छथिन, ओहो हमरा बुझल अइ। ताहि दुआरे ओहि चीजके बचाकऽ हम हमेशा रखबै, नीक नीक चीजसभ गेबै आओर अपन नाम, अपन देशके नाम, अपन मिथिलाके नाम अहिना करैत रहबै। अहाँके अपन कोनो मनपसन्द गायक? गाना मनपसन्द गीत, मनपसन्द गीत बहुतो होइ छै, किएक तऽ कलाकार जखन मञ्चपर जाइ छै तऽ हरेक गीत ओकर मनपसन्द भऽ जाइ छै पब्लिकके हिसाबसँ, किएक तऽ जे पब्लिक कहै छथिन गाबऽके लेल ओ गीत ओकर मनपसन्द होइ छै। तऽ मनपसन्द जतऽ तक बात रहलै, एकटा मिथिला वर्णन छै जे एहि गीतके श्याम सुन्दर श्याम जी लिखने छथिन आओर आदरणीय राजनीति रंजन जी गीतके गेने छथिन लाइवके माध्यमसँ। हमरो ई गीत नीक लागल आ हम एहि गीतके मञ्चके माध्यमसँ गेनाइ शुरू केलियै। हमरो आवाजमे लोकसभ पसन्द केलखिन, तऽ हमर सभसँ पसन्दीदा गीत छै। एहि गीतके शब्दसभ बड़ा नीक छै, सुनाबी। मिथिलाके माटिसँ जनम ली हे जग जननी सिया, मिथिलाके माटिसँ जनम ली हे जग जननी सिया, राजा जनक जी के बनली धिया, जग जननी सिया। राजा जनक जी के बनली धिया, जग जननी सिया। ई गीत पूरा गाबऽ लगबै तऽ बहुत समय लागि जेतै, ताहि दुआरे हम एतबे सुनेलहुँ। अगर हिन्दी गीतमे गाबैके मौका मिलतै तऽ अपने गेबै? हिन्दी गीत अपन राष्ट्रभाषा छै, मञ्चपर गबिते छियै। भऽ सकैए अगर हमरा कतहुसँ अप्रोच आबय, चाहे हम अप्रोच लगाबी, तऽ प्रयास करबै। हम पाछू तऽ नहि हटबै, लेकिन प्रयास जरूर करबै। लेकिन हमरा पूरा कोशिश अइ, पूरा मिथिला मैथिलीके लेल समर्पित छी आओर मिथिला मैथिलीके लेले करबै। हिन्दीमे कोनो गायिका या गायक अहाँके मनपसन्द? हिन्दीमे सब गायक गायिका पसन्द छथिन, लेकिन हमरा जे अपन अपना पसन्द छथि, आइ काल्हिके जेनरेशन हुनका सुनै छथिन, नेहा कक्कड़। हुनकर कोनो गीत? नेहा कक्कड़ जीके गीत छै, हुनकर गीत नहि कहल जाय, ओहो एहि गीतके अनप्लग्ड कयने छथिन। एहि गीतके नुसरत फतेह अली खान जी पहिने गयने छथिन। गीतके बोल छै, ये जो हल्का हल्का सुरूर है, ये जो पहला पहला फितूर है, तेरे हुस्न को ये गुरूर है, तेरे इश्क का ये फितूर है, मैंने खुद को तुझ पे लुटा दिया, तेरा हो के खुद को मिटा दिया, तेरी बहकी बहकी निगाह ने मुझे एक शराबी बना दिया, मुझे एक शराबी बना दिया, ये जो हल्का हल्का सुरूर है, ये जो हल्का हल्का सुरूर है। मिथिलावासीके की सन्देश देबऽ चाहबै? मिथिलावासीके सन्देश हम की देबनि, किएक तऽ हम तऽ अखन कहिए रहल छियै मिथिला मैथिलीके लेल, लेकिन जतऽ तक हमरा बुझल अइ मिथिला मैथिलीके लेल एतबे हम सन्देश देबनि मिथिलावासीके जे बहुत हद तक अपना मिथिला मैथिलीसँ अश्लीलता चलि गेल छै, लेकिन तैयो कतौ कतौ होइ छै जे विवाहक लगन होइ छै तऽ ओहिमे ट्रॉली पर बजैत रहै छै भोजपुरी गीत, ओहो गन्दा गन्दा गीत सब बजबै छथिन। हुनका सबसँ हम ई आग्रह करबनि जे अहाँके घरके बगलसँ जे भोजपुरी गीत बजबैत लऽ जाइ छथि, गन्दा गन्दा गीत बजबैत लऽ जाइ छथि, तऽ कमसँ कम ओहि चीजके रोकी, बस आओर हम किछु नहि कहबै। नीक नीक गीत सब सुनी, पारम्परिक गीत सब सुनी, हमरा सुनी, हमरसँ जूनियर हुनका सुनियौन जे एलथि हेँ एखन नीक नीक गीतसभ गाबि रहल छथि, प्रयास कऽ रहल छथि, हुनको सभके सुनियौन, बस आओर किछु नहि। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।